अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार में मतदाता सूची के संशोधनक मुद्दा रुकैत नहीं देखा रहल अछि। बिहार में मतदाता सूची में संशोधनक संबंध में विपक्षक आरोप अछि जे चुनाव आयोग 80% सत्यापनक गलत दावा क रहल अछि। तेजस्वी यादव नकली फिंगरप्रिंट आ फॉर्म जमा करबाक प्रमाण देखौलनि अछि। ओ आयोग पर गड़बड़ी आ राजनीतिक हस्तक्षेप केर आरोप लगौलनि आ दस्तावेज सत्यापन प्रक्रिया में पारदर्शिताक मांग कयलनि। बिहार में एक के बाद एक पैघ आपराधिक घटना भऽ रहल अछि। हत्या के दौर जारी अछि आ ई चुनावी साल में पैघ मुद्दा बनि गेल अछि। राजद प्रवक्ता मृत्युंजय तिवारी कहलनि जे मुख्यमंत्री के 1 मिनट कुर्सी पर रहबाक कोनो अधिकार नहीं अछि। गृह विभाग हुनके जिम्मे अछि आ बिहार में गुंडा राज कायम भऽ गेल अछि। मीडिया में बिहार में 100 यूनिट धरि मुफ्त घरेलू बिजली उपलब्ध करेबाक खबर आयल आ बिहार राज्यक वित्त विभाग कहलक अछि जे ओ एहन कोनो प्रस्ताव के मंजूरी नहीं देलक अछि। हर महीना 100 यूनिट मुफ्त बिजली देबाक खबर गलत अछि। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू संविधानक अनुच्छेद 80 केर उपधारा 1 खंड क आ खंड 3 द्वारा देल गेल अधिकारक उपयोग करैत 4टा नव सदस्य के राज्यसभा में नामित कयलनि। पूर्व विदेश सचिव हर्षवर्धन श्रृंगला आ उज्जवल देवराव निकम के नाम शामिल कयल गेल अछि। ई नियुक्ति सदस्यक सेवानिवृत्ति के कारण रिक्त पद के भरे लेल कयल गेल अछि। संविधानक 8म सूची में शामिल मैथिली भाषाक बाजनिहारक संख्या एनसीईआरटी केर सीबीएसई केर पोथी में मात्र 1,12,00,000 देखा रहल अछि, जखन कि भाषा विज्ञानी डॉक्टर ग्रियर्सनक मुताबिक 1931 ईस्वी में लगभग 3 से 4 करोड़ लोग मैथिली भाषा बाजनिहार रहैत। ओहि मुताबिक 2025 में एकर संख्या कतेको गुना अधिक बढ़बाक चाहैत छल, मुदा ई चिंतनीय विषय अछि। बिहार में विधानसभा चुनाव होयवला अछि। ओहि सँ पहिने मतदाता सूची के गहन संशोधन और सत्यापनक काज भऽ रहल अछि। अधिकारी ई जनतब रवि के देलनि जे एहि में नेपाल, बांग्लादेश आ म्यांमारक लोक भारी संख्या में भेटल अछि। भारतीय अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला के धरती पर वापसी के समय तय भऽ गेल अछि। केंद्रीय विज्ञान आ प्रौद्योगिकी मंत्री जितेंद्र सिंह काल्हि रवि के जनतब देलनि जे शुभांशु शुक्ला भारतीय समय अनुसार 15 जुलाई के दोपहरिया 3 बजे पृथ्वी पर वापस लौटता। ओ एक्सियोम 4 मिशन के तहत 3 अन्य अंतरिक्ष यात्री सबक संग इंटरनेशनल स्पेस स्टेशन गेल छलथि आ अब हुनका 14 दिनक अंतरिक्ष मिशन पूरा भऽ गेल अछि। चिराग पासवान के शुक्र दिन बम सँ उड़ाबै आ जान सँ मारे के धमकी भेटल छल। ई धमकी इंस्टाग्रामक माध्यम सँ देल गेल छल। आब धमकी देबाक आरोप में एकटा व्यक्ति के समस्तीपुर सँ गिरफ्तार कयल गेल अछि। असम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा काल्हि सोनापुर के बागीबाड़ी में सहयोगात्मक प्रयास सँ स्थापित भारतक पहिल जल प्रौद्योगिकी पार्क यानी कि एक्वाटेक पार्क के उद्घाटन केलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।